सीरियल। सम्पूर्ण साथीके भाभी सीरियल शूटिंग लाइव चलि रहल यऽ। कुछ देरमे अहाँ सब लाइवके माध्यम से शूटिंग के झलक देखायब। सब साथी से आग्रह करब जे अहाँ सब लाइवमे जुड़ू आओर कमेंट जरूर करब। संगे सम्पूर्ण दर्शक भगवान से आग्रह करब जे मिथिला मैथिलीमे सीरियल, पारिवारिक सीरियल बनि रहल यऽ, सब गोटेसँ आग्रह जे लाइवमे जुड़ू। दादू, अखन तऽ हम बाहर छी, हम एक दू दिन टाइम लगतै। हम बाहर छी, विराटनगर आबै छी। विराटनगर, विराटनगर आबै छी। रेडी भए गेल छै ने? रेडी भए गेल छै। यहाँ तऽ फोटो खींच, फोटो। रेडी भए गेल छै तऽ हम आबै छी 2 दिनमे। ज्यादा सब बदलि जाइ। ल, रेडी। बजली बात भए गेल, अपना मने सम्हारे नीक गड़बड़ भऽ जाइ। रोल। रोल, एक्शन। तू जे एतेक नाराज रहल छी, हमर बात तू नहि मानि रहल छी। सुन, बापके इज्जत बेटिए बचबै छै, बापके पाग बेटिए रखै छै। दुख हो, सुख हो, तोरा ओहि घरमे रहैके पड़तै, बुझली? बाबू, तू इएह चाहै छौ ने, हम घरमे हम दुख खेती कहि कऽ ठीके छै, हमहूँ घर कटी मरे सब कुछ करी आ तोरा नीक लगतौ ने तऽ हम जाइ छी, ओतहि रहब, हम नहि रहै छी। बैठ ने, बैठ, कते पाबै छी, कथी नहि रहब, हम जाइ छी। एकचोटि हजुर ल। ठिक छ, ठिक छ, म एकचोटि हो कि एकचोटि। ल, रेडी, रोल। रोल। एक्सन। दैया, जे भेलै तऽ तोरा, तू जे हमरा कहै छी बात, हमर बात नहि मानि रहल छी। तू बात मान, बापके इज्जत बेटिए रखै छै, बापके पाग। बैठ, कथी भेल? बात नहि मानि रहल छै ई। Okay, cut. Live जुड़ू। बेटीके बियाह करै से पहिले आयौ। सब दोस्त जी के मिलाबै छी सीरियलके भैयाके रोलमे आ एकटा छोटका बौआके रोलमे जनक जी। शूटिंग मिथिला इजोत चैनलके लेल अहाँ सब भाभी सीरियल अगिला एपिसोडके भए रहल यऽ। अहाँ सब लाइवमे जुड़ू आओर लाइवके माध्यमसँ देखियौ। रोल, रोल। एकचोटि हो रहा है। बियाह से पहिले आँखि नहि देखने छलियै अपने। तू तऽ बढ़ैए चढ़े वाला बात करै छी। बेटीके संतोना देबी से ने, एहिना तऽ बेटी घर के बाहर निकलै छै। गुड। बियाह से पहिले आँखि नहि देखने छली, आँखि नहि सुझै छल से एहन घरमे हमर बेटीके बियाह कर देली से भाइ भाइ के आबै छै, कतेक दुख काटै छै हमर बेटी। हे भगवान, तहूँ तऽ एकरा बढ़ाबैए के। ठीक, ठीक छै। कहाँ गेल लाइवमे? हे बाबा, तू तऽ बढ़ाइए चढ़े वाला बात करै छी। बेटीके संतोना देबी कहाँ से ने, बुझलै? एहिना तऽ घर के बाहर बिगड़ै छै। बाबा, तोरे डालै छियौ। रोल, एक्शन। तहूँ तऽ बेटीके मने बढ़ाबैके बात करै छ। कम से कम तू, हम बूढ़ वृद्धा भेलियै, एकरा संतोना देबै, संतोष देबै, कोनो धरानी ओहि घरमे रहतै बसतै से बात पर से करबे ने करतै आ हमरे पर कहै छै। देख, हम तऽ कए बेर देखलियै सुनलियै, बेटीके हरियर गाछ जानि कऽ ठोकलियै, घर देखलियै निमन तब केलियै। ओके, कट। हाँ तो बढ़िया, हम बुझि गेलियै। हम कुछो करब तऽ हमरा फेर वएह घर पर विश्वास है, हमरा वही घर मरै छै, हमरा तोर कोन बात सुनै? नेट नहि चलै छै नीक से। डायरेक्ट मेरे। वाईफाई फुल। तब आज बोले लगते तो बैठ जाइए। Roll, action. हाँ गे मैया बाबू, हम बुझि गेलियै तोरा के गप। हम ककरो को कुछो करबै, माथे पीट के हमरा रहि जेबै ने तोरा के, तऽ हमरा एतऽ से हमरा ओ घर पठेबे करबी ने? ठीके छै, हम वएह घरमे मरबै जीबै, हम नहि एबै। तऽ की करी, ओकरा छोड़ि देबही? छोड़ि देबही तऽ बाप के माता इज्जत कतऽ कतऽ जेतौ? रोल। एक्शन। की करबी तऽ ओकरा छोड़ि देबही? ले, वएह मन छौ तऽ तोरा बाप महतारी के इज्जत कटा दे। फेर एक सेकंड। समझा? हाँ, ओहि घर से निकलब, ओहि घर से निकल के आदमी टाइम पर हम बैठब। आँय? ओहि घर से निकल के आदमी टाइम पर हम बैठब, बुझलियै? मोमबत्ती के। दीदी को हम घर में जाके, हमरा एहन घर में बियाह नहि कर दियै। हम नहि रहऽ वाली। हम नहि रहै वाली। बाबू करब। घरे उठा के देबै, एते बने वाली। रहे वाला नहि, हम नहि रहे वाला। रोल। रोल। आंटी, यहाँ डालो यहाँ। रोल। Roll, action. तोरा वएह मन छौ तऽ ले, बाप महतारी के इज्जत उड़ा दे। मुँह कथी ताकै छी? दीदी के वहाँ घर में बियाह कर देला, हमरा वहाँ घर में बियाह कर देब तऽ हम नहीं रहऽ वाली छियो, से पहिले से कह दै छी। हे भगवान, तोरो तऽ बात नहि बुझै छी। छठी रातिमे विधाता जकरा नसीबमे कपारमे जे लिख दै छै, ओ भोगैए पड़ै छै। आ हमरा बगलीमे माय बापके हमरा आरके उलझनमे पारै छी। ई तऽ नसीबमे जे लिखल रहै छै, तकरा भोगे पड़ै छै। ई निर्वाह हमर बेटिए ने करतै। से कहीं भेलै? आब छठी रात में लिख दे आ लोक जे अपना सब भाई के बियाह कर ले तऽ केना कहे, जेहन केने तेहन पेलकै, तऽ से बात नहि हम बुझै छियै। बच्चा सब आबै छै। हँ, ओ बच्चा अहाँ जे बैठबै ने, एकरा लग बीच बैक गैप मे बैठाउ। ओकरा पाछुए मे जाके बैठ गेलै। ओवरलैप होइ छै सर। अनियो ने, देखबै छी कतऽ बैठबै। ए संध्या, पाछू। एहिठाम बैठाउ संध्या। ठीक छै। ले ले, कनि अन्ने घुसक के जा। आ नहि घुसैया तऽ नहि घुसै कोनो, हँ। हाँ हाँ, बस। बस, हँ। ल, ल ले जाओ, फिर फिर जाओ सर। कमेंट। संध्या, जाओ तो फिर। आबि कऽ बैठिए जायब। ओतै बैठल। नहि, इज्जत के। रोल। रोल। एक्शन। तोरा वएह मन छौ ने तऽ ले, बाप महतारी के इज्जते कटा। दीदी के एहन घर में बियाह कर देने छी आ जिंदगी भरि जे दुख भेलै, हमरा एहन घर में नहि बियाह शादी करियै ना, हम नहीं रहऽ वाली छियो, से कह देलियो। अरे पागल, बात बुझैके कोशिश कर न। माय बाप जानि बुझि कऽ कतहु बुढ़िया नहि दै छै, फेक नहि दै छै, भारी नहि रहै छै माय बापके। रहलै सवाल विधाता जे छठी रातिमे जकरा लिख दै छै, ओकरा भोगै पड़ै छै जेना तेना। हमरो के कतेक रङ्गके देवताके ठाकिके विवाह केलियै आ फिर भी एहि तरहसँ भऽ गेलै, तऽ हम की करियै? अखनी अपना जे केने छी तऽ केना कहै छी, बोलू, छठी रात के लिखल छै, आ लोक जे अपना से कए लै छै तऽ कहदा कहै छी, जेना केने छै तेहन भोगै छै। जनम दै छै बाप महतारी, लेकिन कर्म अपना अपन होइ छै। के ने ई बात नहि बुझै छै ई सब। हमरा नहीं एहन घर में बियाह सियाह करियै, से हम कहि दै छी दुनू गोटा के, हम नहीं रहऽ वाली छी। देखै पढ़ै ला जो केना गेलै हेतै? पढ़ै ला। ई चीज पर्दा पर देखियौ तब केहन लागै, साउंड इफेक्ट। संध्या के बेटी छी फेर हमर फेर लिखल है। ककर बेटी छी? संध्या करीब पढ़ल छलै। मामा यहाँ ठीक छै। हाँ, संध्या 3 नंबर। मामा रोल एक्शन। संध्या। कथी हम सब है? हाँ। नहि, हम कहबै। रोल रोल एक्शन। दीदी के ओहन घर में बियाह कर देलियै, जिंदगी भर के दुख भेलै ने। हमरा ओहन घर में नहि बियाह सियाह करियो, दुनू टा के कहै छियो, एना हम नहि रहै वाली छी। हे भगवान रे, बता हलो तोर के बता देली है। माय बाप अपन धिया पुता के, बेटा बेटी के नीके सोचै छै। रहलै सवाल कि विधाता जन्म देते छठी रातिमे लिखै छै तऽ ओकरा भुक्तभोगी हुए पड़ै छै। हम अपना जाने बुढ़वा बुढ़िया तऽ नीक केलियौ, माय बाप नीक जानि कऽ ओहन घरमे देलियौ। 10 आदमीसँ पहिले पता लगेलियै, घरमे कुछ बेटी करबै कि नहि करबै। लेकिन ई तऽ विधाताके देन छै। दुख सुख तऽ तोरो के छै ने नसीबमे। केना कहै छी दुख सुख तोरा और के नसीब में छै? अपने से केली तऽ केना कहै छी, जेहन करबी तेहन फल भेटै। जनम दै छै बाप महतारी, लेकिन करम अपन अपन होइ छै। ई सब बुझि नहि रहल छै। जहियाके हजार बार समझाबै छी आ ई बात मानि नहि रहै छै। जे घरमे दुख होइ छै ने, एक ने एक दिन सुखो होइ छै ने। करीब करीब। नहि, एंगल तऽ चेंज बस। रहल। बहुत 5-10 मिनट भए गेल छै। रोल रोल एक्शन। चल गई दीदी, चल। एहि दुनू टा के बात नहि सुन, पागल भए जेबै। उठ। हमर तऽ आधा दिमाग तऽ उड़िए गेलै और उड़े वाला छै। हाँ, चल। अहाँ अपना रहू लाइवमे बेसी तब। देखै छ, ई हम तू तऽ नीके करै छी। अहाँ ओहिमे रहू तब। एक्शन। बात बंद बुझलह? कर। हम तू नीके करै छी, बंद ई लेकिन नीक करैत करैत तो बस, खराब फिनिश भए जाए, ओ हमर दोष छै ने तोहर दोष छै? ई तऽ